बिक जाइ छलै। देखै छियै कतेक लम्बा लम्बा रखले छियै, पतला पतला। एकरा बेचबै 20 रुपैआ मे। आ ई तऽ कनि मोट है लेकिन छोटका है, एकरा देबै 15 रुपैआ। आ ई कनि टेढ़का है, पतलो लगै छै ने, हाँ जानु पतलो, हाँ पतलो है, एकरा देबै हम 10 रुपैआ। आ ई सब 5 रुपैआ। यो कतेक लेट भऽ गेलै, एकोटा ग्राहक नहि गेलै। रखै छियै कहीं आ जेतै अभी आबऽके बेर। आ एकरा दे देबै, दऽ देबै एको 10 रुपैआ मे। सजा सजा के रखै छियै। देखै छियै सबटा मुरै देखै छियै। आर हम खेतीमे से होतै तऽ चुनि कऽ नहि, सब उखाड़ि लेलियै। आब एतबे मुरै आइ बेच कऽ चलि जेबै। छौ मुरई तुरई कि नहीं गए? अथी मुरै लेबै यौ? हाँ। तऽ इधर से आउ ने, तऽ पीछा से किया आबै छी? इधर से आउ। आब हँ। देखलियै झोनगर है तऽ देखते जाइ छियै। हाँ, देखै छियै हमरा खेती कतेक हरियर हरियर लागै छै। से तऽ आ देखते कते नीक छियौ। मुरै है ना। से तऽ देखते छियौ। हाँ, कते बैठू, बैठू, हरियाल बैठू। छै। हाँ, देखियौ तऽ कतेक नीक सबके खेती में देखने होबै। हाँ। लेकिन हमरा जैसन मुरई केकरो खेत में नहीं मिलत, बुझलियै? सबके से खेती से नीक हमरा खेत में है। आ तऽ सुनू ना, मुरई सब या देखियौ ने केना पसंद करू ना। केना केना छौ? देखियौ एकर दाम है जे कनि देखै छियै लम्बो है। हाँ, हाँ, आ लम्बा कनि मोटगरो है। मोटगरो है। एकर दाम है जे 20 रुपैआ। आ कनि छोटा है तऽ एकर दाम या 15 रुपैआ। आ कनि टेढ़ भऽ गेलै तऽ एकर दाम है 10 रुपैआ। आ इहो कनि 10 रुपैआ मे दऽ देबै। आ एना ई सब लेबै ई तऽ कनि 5 रुपैआ। देखियौ आइ गे। हाँ। मोट तऽ छौ बड़ नीक। हाँ। आ छोट छै, खाली छोट कोनो बात नहि। हाँ। तना बुझाइ छौ पोलिया मारने छौ गाय नीचा सँ। हमरा मुरई के हम बात ना कह, हमरा मुरई के पुलिया मार दै छै। आइ गे। आँय? देखी तऽ कनि कनि लोग से देखी ना। ई सब नहीं तऽ पर से काट के हटा देबै। चलू ई सब पसंद करू, ई सब में से दे। रुक। हाँ। हमर काका आबै है। हे मुरई वाली गे नहीं छै मुरई आइ काका देखै बोलैया? छियै। हाँ। आ मुरई जा छियै मुरई वाली, आउ आउ। हैं? आउ ना। आइ बड कम छौ, आन दिन क्विंटल के क्विंटल इहे देखै खेती में छियै। पसंद करियौ, मतलब अहाँ जेहन जेहन पसंद करबै तेहने सब उखाड़ि उखाड़ि के अहाँके देब। एतबे के छै आइ? ई सब पसंद कर लगा। अच्छा पसंद उखाड़ि के देबी काटि के सएह हाँ, ने? हाँ, अहाँ के उखाड़ि उखाड़ि के देब। बैठू ना, बैठू बैठू। ओहो। देखिए तऽ दिन भर सब बौआ। हाँ बोलू ना। मुरई तऽ बड नीक बुझाइया हाँ काटल। पसंद करू ना, लिउ ना। मुदा ई जे ठुठ मुंगरा जे छै, ठुठ मुंगरा ए, दुनू तेहने छी। काका। दोसर पसंद करै छै। एकरा है ने पोलिया दवा टाइम से नहीं पड़ले। ए, हरा मुरई के बात नहीं कहियो, बोलिया मारे छै मुरई के। ले बतला ना तऽ भारे आस। अहाँ लिउ, अहाँ पसंद करू। अच्छा हम लऽ लेब, हम लऽ लेब। हाँ। हम लइए लऽ आयल देखै छियै, छियै। लेबै। कोके दोसर के देबी गए? दोसर के किया भड़काबै छी? अपन पसंद करते जे लेतै से लेतै। ई- खाली खाली ई मुरई के कते कहलियै? ई एकरा हम 20 रुपैआ। ई तऽ सौलिट बुझाइया। हाँ, आ देखै छियै कतेक लम्बा अच्छा है ना। हाँ हाँ, ई सौलिट छै तऽ। हाँ, तऽ एकरा 20 रुपैआ। 20 रुपैआ। हाँ। एकर? एकरा 15 रुपैआ। देखै छै बड़ नीक है, बड़ सुंदर है। ई नहीं देखै छै कि तोर में की छै। है तोर में की है? एकरा देखै तऽ तोर में कथी है? आय देखै तऽ यहाँ तोर में कुछ ई है। मुरई हमरा किछु गड़बड़ बुझाइया। के माय के केना ई सब? नहीं रे, ठीक छै रे, ठीक छै। ई सब लऽ लेबै लेकिन ई ई तऽ 5 रुपैआ। 5 रुपैआ। हाँ पसंद करियौ ना, कोन लेबै? सबसँ महगा इएह बुझा रहल यऽ हमरा। ई महंगा नहीं, मतलब 5 रुपैआ में पूरा देब। पूरा? हाँ पूरा। ले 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 बान्ह, की केलही बोरा? हे रुको रे। हाँ। एगो कनि खइयौ। नहीं खेबै तऽ पैसा लागि जतौ, पूरा लेबी तब। हम नहीं दै छियै खाइ ला। एगो के कते लेबी? आ, छोटका के? उखाड़ि के नहीं बेचतै? उखाड़ि के ई सब? हाँ हाँ, सब उखाड़ि के बेचबै। बेचबै ने? हाँ, कते लेबै से अहाँ सब? हमरा 2 क्विंटल 2 लेबाक क्विंटल है। चाही? हाँ तऽ पसंद करू ने, केहन में से उखाड़ि देब जे रखले छी पसंद कर। अहाँ जेहन कहबै तेहन हम उखाड़ि के देब। एही साइज के? ई तऽ टेढ़ है। ओ, ई तऽ भकमोर छै। तऽ टेढ़ हो तऽ कनि ठीक है ना, सामान तऽ ठीक ठीक छै, है ना। ठीक छै। तऽ पैसा निकालू सब। पैसा की केलही? किलो देबी कि पसेरी? अहाँ जेना लेबै तेना पसेरियो हाँ, बेचै ठीक है, छै, ठीक किलो है, बेचै ठीक है, छै। ठीक है, बात अहाँ है। सब तऽ पैकार न छियै। बड़का पैकार की? तब हमरा तऽ 50 क्विंटल तऽ बुझाइ खेत में सब बिकिए जेतै। कते लेबै? लेबै ने, देबी तऽ पूरा लऽ लेबौ। पूरा लऽ लेबै? एकटा बात कर। हाँ। तू ई सबटा पसंद भऽ गेलौ टोटल। आ जतेक तोहर उखड़त हो एहि दिनसँ, हाँ, सबटा हम लऽ जेबो। सब अहाँ लऽ जेबै? सब तोरी में। तब तऽ हमरा कहू नहि जे जाय के। राजलाल किनल के ककरो बाऊ के दिन छै, हिम्मत जे ओते कीन लेतै। नहीं नहीं, से तऽ हम अहाँके नाम बड्ड सुनलियै कि राजलाल पूरा बहुते बहुते पैकारी करै छथिन। बहुते की टाटा है, रोकने छियै हम। आय। टाटा आयल छै। हाँ हाँ। केहन केहन के? हाँ। खरीद के सप्लाई करै छै। अरे तऽ हम 2 गो रुपया कमे कऽ के देब, लेकिन लऽ लेब। हाँ, तऽ कम नहीं करबै, एते ठोक बिकराता में कम नहीं हेतै, महाराज कहत। नहीं नहीं, हम कम कऽ देब। अच्छा लिउ लिउ ना, पसंद करियौ ना, कोन लेबै? भऽ गेल पूरा पसंद हमरा। पसंद। अच्छा पैसा दियौ तऽ। पहिले पैसे लेबी गाय? हाँ। रुक दै छियौ। तौला तौला हम मुरई के चेक करे छियै, तौला ले पूरा। ए एकोटा पोलिया मरला नहीं लियो। आ, ठीक छै, तौला ले। कई किलो बैठ खड़ा होते? हे हमरा मुरई के छुइहा नहीं, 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 देख छुआ- ल खाली। छुए नहीं छियै। हां देख ल, छुए नहीं, खाली खाली देखले से आते गाय। तो देखते ना तो ओना नहीं छुआ मुरई के। हम बौआ मुरई नहीं मुरई मुड़ेतै। छौ, बड़ी नमूना मुरई हाँ, छै। देखलू कसर नहीं छै ओहिमे कनिको नहीं। दऽ दियौ, दऽ दियौ, लाउ किलो सब लाउ। खाली किलो नहीं छै त गिनो के दे दे ना। कीन के हमरा गिन के गए। कीन के त दै छै त ल ना, कई गो लेबे से ल। गिनती भाव से कतेक लेबही? जब हे के जब हे। नहीं नहीं, बड़का किलो कही ना, 5 किलो धऽ देतै एके बेर। एकटा बात नहीं दे, हम छियै 60 किलो का, एक चर हम बैठ रहबै, एक चर मुरई चढ़ा देतै। हां त चलू। हाँ, घर ला ओते चल। तऽ हमहूँ सुनू ना। 65 किलो हम छियै। आइयो अहाँ सब तो अथी जे टाटा पर जे लोड करै छियै त तराजू किलो त ले होबै ना ओता? ले नहीं। चल ओते हम तोल। गाड़ी सहिते चढ़ा देलहुँ कांटा पर। तब तब त नीके या की? चलू हाँ, ओते एक गाड़ी हम भरि देब, ले जाओ जते उखाड़े के। चल बुआ, चल सब लोड भरि दै कर। छी, हाँ। चल चल चल। चलू। कनी सजो करना गए। पैसा नहीं देबो अभी। पैसा लेबी? हाँ। खेते में सबटा बेना दऽ देबै। चलो ना कांटा पर, चल, पहिने कांटा पर चलो ना। चलो चलो। उठबा उ बोरा ने नहीं आब, बोरो पकड़ लिह। हे चल जल्दी।